झंझारपुर पुलिस के बड़ा सफलता। झंझारपुर में एगो बड़ा घटना का अंजाम दे से पहले जे छै एगो युवक का अवैध हथियार के साथ गिरफ्तारी भ गेलै हन। बता दी, युवक का पहचान सुभाष कुमार के तौर पर कैल गेलै हन, जे दरभंगा जिला के नेहरा थाना क्षेत्र के अंतर्गत पठान कबे गांव के रहे वाला छै और झंझारपुर में एगो लड़की के अपहरण करे के नियत से घुसल रहे। पीड़िता लड़की के कहना छै कि पिछला 2 साल से ई युवक हमरा पीछा कर रहल छलै। दरअसल 20 तारीख के जब लड़की अपना घर से कोचिंग के लेल निकलले तो ई युवक पहले से कोचिंग सेंटर पर लड़की के इंतजार कर रहल छलै। समय रहते परिजन सब के द्वारा झंझारपुर थाना के खबर कह देल गेलै। झंझारपुर थाना ओतऽ समय पर पहुंच के और युवक के गिरफ्तार कऽ लेल गेल। युवक के पास जे बरामद भेलै एगो देसी पिस्टल, 6 गो गोली, एगो मोबाइल और एगो बाइक, जेना कि अहाँ अपना स्क्रीन पर देख रहल हेबै। और फिलहाल जे छै युवक के गिरफ्तार कऽ के जे छै जेल भेज देल गेलै हन। तऽ झंझारपुर में कहि सकै छी एगो बड़ा घटना जे हइ वाला छलै, ओहि घटना के जे छै रोकि देल गेलै और ई झंझारपुर पुलिस के एगो बड़ा सफलता छै। बाकी अहाँ सब घटना के बारे में की सोचै छियै, जरूर बतायब और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कऽ देबै। मिलै छी कोनो और वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद।